ओहो छोड़ा रहै छै गोटे घरमे अपना लए तऽ दू दू किलो तीन तीन किलो साँझो भोरो माछ आ मांस आ बुढ़वा दिसन के ताकैए जे बुढ़वा आइ विधवा भए गेल छै ते बुढ़वा के ताकैए हमरो जे बुढ़िया रहितियै तऽ हम देख करबै की 2 किलो साँझमे लाबने रहै, फेर 2 किलो उठेनाइ। कहलियै रो, आधा किलो दहियो लए लिअ। के लाबै छै? न तरकारी एकोटा घरमे छै, छुच्छे भात दालि ऋण के दए देलक। की करबै? भरि दिना बुढ़वा किच किच कोना गेली? आरे मांस बढ़िया से बनायो चक्कर दे। ई बढ़िया से बनाबिय, बढ़िया से। तो तोरा कथी होइ छौ? बढ़िया से बनाबिय। राति लाबने रे, फेर भोरे लाबली। एहि बात कहली, आधा किलो दही लए लै छियै, कहली से। दही आनि देबो छै, हमरा पैसा रे सब दही आनि देबो। नहि, 2 किलो मांस ले पैसा रहो, दही आधा किलो ले पैसा नहीं रहो आ 2 किलो ले पैसा रहो। तू देखो, साथी देलकै तऽ मान लिअ। हाँ, से दिन तोरा साथिये दै छौ। एको दिन अपना तरफ से लगबै छी, से दिन तोरा साथिये दै आ छौ। तोरा हम कर दो, तोरा नून का मरचा का चटनी बना देबो आ टमाटर के तरकारी राख। जो जो वो छोड़ा ले, रम खेलना जो। कथी जो ओकरा? कोबी के तरकारी के मालिक छै उ, ओकरा ले जो। आ 2 किलो कोबी आ 1 किलो बैंगन तेंगन, आलू तलू हेतै ननिया, हम बुझबै। तोरा के साकर छी तऽ माछ माछ खेबै, हम बैसलहुँ छी तरकारी ने खेबै। बुढ़वा किच किच करे मन रहै छै भरि दिना। किछ की आइए तऽ हम कोल्हा कोल्हा नहि फोड़ि देलियौ तऽ फेर कथी लए? नहि जो, जा ले जो। नहि जेबी, नहि जेबी। गुलाब। ले भनसा के तेल कहीं मौसरी नहीं ला। आ मछली तऽ तू कहीं मौसरी नहीं लाए, नहीं गैस त्यास सबके सिलेंडर तिलेंडर फोड़ि देलियौ तऽ फेर कर। सुन न। हाँ। रम खेलना कथी कथी कहने छी आने रह? ओकरा नहि कहना छै, ओ छोड़ा के तरकारी के फैक्ट्री अथी मालिक छै ने। ओकरा तऽ छै। तऽ छै तऽ ओकरा नहि हेतै तऽ अपना बाड़ियो मे से देतौ। तू जो ने, कहना छै, जो ने तू। कते कते लेबो? 2 किलो ला लिया कोबी, 1 किलो बैगन, 1 किलो आलू। जो। कते कहली गो? 2 किलो कोबी, 2 किलो बैगन, 1 किलो आलू। 2 किलो की करबी? तू कुंभकर्ण छी? 2 किलो रे। कोबी, 1 किलो बैगन, 1 किलो अथी करै छी? एक पंद्रहिया बीत गेलै नून मरचाइ खाइत खाइत, केला दालि रे, अना पेट खुगि गेल यऽ हमरा। टॉयलेट में जगह नहि भेटै छै रहै के। तऽ 2 2 किलो की करबी? बारिश छी। 5 दिन खेबै, 5 दिन, 5 5 दिन। फेर आनि देबो, सबटा फेर आनि देबो। ए लाभली 15 दिन से देखलियो, आब तू फेर लाभ। 2 2 किलो के ओते इतना कुंभकर्ण जगह लगा दे, भीड़ जो खाइ ल जगह इतना कम छै। अरे 5 दिन चलते 5 किलो तरकारी जो ना। एहने देर है, बुढ़िया मरि गेलै तऽ एहने देर है हमरा। एहने तोरा के दुनू प्राणी रातिो मौस दिनो मौस आ जखनी मन जो तखनी। अच्छा, बुढ़िया मरि गेल की? तऽ बुढ़िया तो खाइ लेतै ना ई। रिये ने एहने देर है। केना छियै ना? लटि गेल छियै ने, मोटा के सुखा के हाथी भए गेल छी। जाइ छै हमरा जते ओते देला पैसा नहि छै जेबी मे एकोटा टका, 10-20 टका छै कि नहि। जो ना, हमर नाम कहि दिए तब देतो। जो ने तू। तोहर नाम कहबै तू तऽ बाड़िए कीन देतो। जो ने तू, एकदम जाय के पुछियो के तऽ या तोरा नाम पर नहि देतो, तोरा नाम पर तऽ लोग हमरा जते तू तऽ देला हम जाइ छी। जो। ओतने में कोबी भेलै से अंधुन कए लेलियै, पैसाके माल काटि लेलियै, 80-90 रुपया किलो बेचलियै। एहि कोबीमे एक रति आंग पीठ छोड़ि देलियै, कए टामे पिलुआ खा गेल। अहूँ सबके तोड़ि ताड़ि कऽ माल जालके दए देतै तऽ जीमे जेतै, 2 डिब्बा दूध फाजिल लगत। आँय? कोनो मतलब नहि रहै छै एकरा, कोनो मतलब नहि रहै छै एकरा, खाली पैसा टा से मात्रे एकरा मतलब छै। एहन जनी जाइ छै। कौन खेलना भैया? के छै रे? मालिक साहब, ओ नमस्कार। जी, के रे? हाँ। कोना कोना गेली बुआ रे? अगो हमर बाबू कहना रहो कोबी देल। कोबी देल? हाँ, कोबी आ बैगन। तोर बाप के जिम्मेदारी छोट न रे। ए, तोरा पैसा दए के लागि छौ तऽ तू फ्रीमे दै छी। पैसा दए के, कै टका दए के पठेलको? बाप रे, अखनी तक तोर बाप के रिकॉर्ड नहीं छै पैसा लए के तरकारी कीन के खेतौ रे। कै टका दए के पठेलको? सुन न। हाँ। हमरा जे छै 1 किलो कोबी दए दही। हाँ। आधा किलो आलू दए दही। हाँ। आ आ ई एक आधा किलो की चौथियो दए दे बैगन भए जेतै। अच्छा, पैसा तू कते लाभ ना छी? बाबू से बात करियो पैसा के, पैसा के बात हमरा नहि कर। जो तऽ बाप ला तरकारी लिया। आँखि देखबै लए आबै छै लोक। अरे कथी की बुझि पड़ै छौ रे? फ्री के माल छियै रे। तोरा हम फ्री में कहलियो। कहै छी बाबू कहना छौ, बाबू तोरा कहलको, हमरा नहि कहना छौ तऽ। आरा तोरी हमर बाबू नहि चिन्है छी? बाप चिन्है छौ, 100 कंजर मारलो तऽ 101 मे जनम छौ बाप के। ए, ओना नहि बोल छै, कहि देलियो। केहन करम केना रह जमाने में विधवा भए गेलो बाप। तू की हमरा तोलै छी रे? फेर हमरा मिर्गी चढ़बै छी, उड़ाइया देबो एक कदम। बारे बारे बारे, मान गेलियो रे डीके रे, मान लियो तोरा रे। बुझले फेर। फेर चोर कोतवाल के डांटै करै छी रे धान गिरहत का जुइत के जे केकर न तेकर रे कोबी देबही तू नहि देबो आ एक बार ना बोली तऽ बुझि ले नहि भेटतौ कोबी रे ला ने भैया कॉल के अपने बुझै छी हाँ बुझै छियै लेकिन नहि देबो सौ गप नहि तू बुझै छी ए अपना आरके कते मिलान छै बड मिलान छै तऽ एक छाक तू हमरा लए खा लिया हम तोरा लए दुई छाक खा लेबो बड़ी समस्या छै तोरा घमंड देखबै छै तू बाड़ी झाड़ी मांस कते लाबली रे मांस नहि देबो खाली लिया हमहूँ नहि देबो तऽ नहि खेबै रे हमरा नहि छै क्षमता रे आबै छी तऽ कहै छी बुआ रे बुआ पीठी भात दै छी तू समटि दै छी सएह बुझै छी एक दिना हम तोरा लए खाइ छियौ चारि दिना तू हमरा लए खाइ छी भौजी सुन न। एलौ कनि खाय लए हमरो सुन न बियाह कहै हेतै, छियौ। हमरो बहू हेतै सुन न। यहाँ हाथसँ बड्ड नीक लगैया आ कोबी तोबी जे छै ने पैक कर दे चल ओतै दुओ भाइ चलतै नहि हेतौ बौआ रे बिजनेस में हम अपना बाप के नहि छोड़ै छियै बौआ खाय ले बात रहि गेलो खाय वाला हम तोरा लए दुई छाक खेबो ए। हमहूँ एक छाक तोरा खिएबो उ बात अलग छै ए कर्जा धाने छौ तोहर बाप के ये दुई छाक हम खेबा तू एक छाक खेबी दोले तऽ मांगे ले जाइ छियौ तोरा ले रे मांगे ले जाइ छियौ रे आ हमहूँ ई काम करतियै ने बारे तोरा घमंड भए गेलो पैसा के पैसा के गर्मी देखाब तारू हमरा के हैं तो ककरा देखाब तारू अरे या आबै छी तू आ देखाब ककरा रे देसी मुर्गी आ विदेशी भाषा बजै छी रे आँय? कोई बाड़ी झाड़ी कर तू बड़का बाप के बेटा बन गेली की अरे अपना हाथ से रोपना छै पानि चला के खाद दे के ओहिना नहि फ्री में होइ हम छै मेहनत करके पैसा दै छौ हमर बाप तोरा फ्री में नहि कहै छौ जो दै जो लए। ने तू अपना बाप के पठा दे जो हमरा से माथा पैसे नहि कर हमर भनसिया हेतै तऽ तोरा ओहिना तोरा देखै लए नहि चाहै छौ ए हम देख ले तोरा भनसिया ओहिना आ कहै छी नहि देखल चाहै छियौ कोना गेलियै ने बोला आबिते आबिते तोरी होइ छै ने मनुष्य नहि हेतै सुन न दे न जे कहल अरे तोरा कहै छौ जो ने तू अपन काम कर ने ए बड़ी जुलुम के बात छौ है नहि भेटतौ तरकारी तोरा जो ने आइ की बात एते चिचियाइ छियै यौ हमरा एक भागि देबो आइ आइ कोइ भी राखू यौ की करै छियै कहै छै पानि सुनबे धानि ने करै छै कोइ भी लागा भागि जा अरे भए जेतौ ओहिसँ जो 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 घुरि के नहि आबि हमरा बाड़ी कोबी दए देलकै ओकरा बकटिया ये आदमी सब अरे खाय अरे धनियो लए लेलकै यौ की करै छियै हँ बोलो तो सब जे पटार बाड़ी में हाथ नहीं दे बहनी नहीं भेल छै धनिया मौसम एको पाली नहीं बेचना चाहिए कहै छौ तोरा प्रेम से कहै छौ बाते आर बुझै छी ला ना, बहनी नहीं भेल छै रे ला ना तो या। बोला रे अब दै छौ तोरा कहै छौ बहनी नहीं भेल छै अखनी पैसा दिअ कते पड़तौ की चीज करै छियै बहनी नहि भेल काहे नहि पैसा दियौ ने तऽ अय, हमरे फ्री ने मे दै छौ ने? तऽ कहै छै बाबू कहलकै बाबू कहलकै तऽ बाबू कहै बाबू देलकै रा तोरे सुनू छियै ने। तोरे छियै रे हे यौ तोरा राज मांग लियो ने कोबी मांगली राजे ने छियै हमर रे बड़ देखबै छी तू दूटा आ तू एते अथी भए गेल तऽ तू घमंड देखबै छी अरे ला ना तू बुझै हाँ, छै तोरा एमे वजन घमंड केना कोन बात छै, छौ यौ, नीक ला, लोक ओहिमे घमंड पैसा बात देबही ने छै। बौआ तऽ हम सामान तऽ पैसा तोरा देबो फ्री मे कथी तऽ पैसा ला ना तोरा तौल दै छौ कते लेबही ले जा। ला ना तोरा कते है तो कहै छौ हर कते लेबही तू बात कर हाँ, पैसा लिअ। पैसा दे भौजी हाथ के पैसा लाबू पैसा दे पैसा देबो हाँ पैसा पैसा का आनल छियै माँ तऽ जो बाबू से लए कऽ अइयौ पैसा बुझली नहि देबही तोरा रो नहि देबो एना एना ए, छोड़ दे ओकरा पाछू में नहीं लगल हूँ थोड़ा दिमाग चाट तू के चलिया हमरा ए, जाओ बाड़ी ना में अपन। तू हमरा बाड़ी चले झाड़ा फिरे ल झाड़ा कियर खींच देबो ए झाड़ा फिरल भैया भैया कोई भी तोड़ देलक यौ अरे तू देखबी रे अरे देखबी गाम गाम में मिथिला समाज में